बाप रे बाप, ई छौड़ा हमर कतऽ चल जाइ छै मकरुआ की जाने गेलियै। एक से बेर समझाबै छी रे, दिन दुनिया खराब छै, अंगना घरमे रहल कर, पढ़ लिख से ने, ने ट्यूशन जाइ छै ने स्कूल जाइ छै। 3 दिन से ई छौड़ा कोन खेला सीख लेलकै ने की जाने गेलियै। ओना के कहैत रहै छै अंगना घरमे रहै लए, से नहि रहै, आ फेर चलि गेलै कतहु छिछिया बौआइ लए। कमसँ कम अंगनोमे रहिते रहते दोकानो तऽ भेजतियै रहए। आँय, सब सामान गेलै हन, आ शायद रातिमे कथी लऽ कऽ करबै खाइ लए? आ से ई बजार परुआ कतऽ छै कतऽ नहि की जाने गेलियै। बौआ रे, केकरा अंगनामे, केकरा अंगनामे रहै छी दमकल रे? कहाँ कहूँ गेल रहियै? कोना दबने तोरा हम निकालि देबो, बुझली? हैं, आ 3 दिन से तू ने पढ़ै लिखै ला जाइ छै ने कुछो, आ भरि दिन छिछियाइ छी। जाइ नहि छियै। जाइ छी, जाइ छी। 3 दिन लोक पढ़ल अछि, झूठ बाजबी तू? हैं, आइयो गेली कोचिंग, छुटि गेलौ? जाइ नहि छलियै। गेल छलियै। घरमे सुतल रहै छी। अच्छा, हम सुतल रहै छियै? हँ। जे जा दोकान जा, अथी लऽ लीह, की कहै छै, आलू प्याज तऽ। हँ, आलू लऽ लीह 1 किलो, आधा किलो प्याज लऽ लीह, 10 रुपैआके जीरा मरीच लऽ लीह आ 10 रुपैआके मिरचाइ लऽ लीह। की एक पाइ दे, चल। ये जगह तो ठीक था, मैं इसी जगह छुप के रहती हूँ। जब भी होगा शाम तभी गांव में प्रवेश करूंगी या बच्चा को लेकर के वहीं गायब कर दूंगी। हल झोरा ले, एहिमे के सब सामान लऽ लिह, बुझलो? आ जल्दी चल अइहे, आ ई नहि जे झोरा राखि कऽ कतौ खेलऽ लगिहे, नहि तऽ एबो तऽ पीट के फोड़ि देबो। जाइ छी, सब काज छै अरे पर। कथी लए बजैत रहै छै अहाँ? कथी लए बजैत रहै छियै? आइ बजबै नहि तऽ कथी करियै से कहू? आँय, एको रत्ती चाँकि यऽ, जेहने अहाँ छी तेहने बेटा यऽ। टाँय टाँय बजैत रहै छी भिनसर से। रे बच्चा है, ओकरा अथी से समझैयौ बुझैयौ तब ने ओ पढ़ाइ लिखाइ करतै, नहि तऽ असलो पढ़ाइ ओ चौपट कऽ लेतै का। अहें काल्हिसँ ने घरमे रहब आ समझेबै बुझेबै, ओढ़ेबै पेन्हेबै, पढ़ाइ लए भेजबै। हम अहाँ वाला काज करब, बुझलियै? अहाँके जेना काटैया हमर बात तेना बेटाके कटैया। जे कोनो चीज स्थिर से ने काज होइ है का? आँय, अब एकटा बेटा अहाँके दऽ दुनियामे आ तकरा तू जे है खोचाइत रहै छी। ओकरा खोचारबै नहि, 3 दिन लऽ कऽ नहि जाइ छै स्कूल पढ़ै लए। स्कूल नहि जाइ है? नहि। बुझा बुझा, अपने तऽ खा कऽ रहै छी तू पड़ल घरमे, बच्चा कतऽ गेलै की केलकै कोनो दरकार नहि तोरा, कोनो दरकार की नहि। करू, की करू? जखनी एकर खाइ छी तखनी हमरा लगैया कि जेना झपौनी धैने रहैया, जे झपौनी धैने रहैया। हमरा एते नींद लगैया आ सुता जाइ छी। हँ, तोरा कऽ देने कोइ मौगी सब डाइन जमीन तोरा कऽ देने धऽ देने। हँ, कहिया देने है धचिया सब, कोनो देखल जाइ छै? आँय, देखै छै ओ टहल टिपोरा करै छै, ओकरा धरि जाता नहि रहै छै। कहली कि जे खा लिअ नहि तऽ। खाना की खेबै का? खेत में यारी कोना बनाए बाकी है का? खेत में ट्रैक्टर बहि रहलै है, बुझलियै? कोदारि लऽ कऽ जैतियै ने, बना दितियै। तऽ उएह लिए ने एलियै हँ। कोदारि कोदारि अपना ओ बेलगाँव वाली के पुतोह रखने छै। बुझा बुझा, आइ के कोदारि तोरा के दै छै? तू के के दै छै कोदारि के? ताहि लए मांगे लए तऽ देबै ने, हल्ला आइ अपन काम भेलै तऽ कहाँ से लेबही तू? जाउ ने, ओकरे कहबै दै लए। बौआ गेलै हन दोकान आ भेजलियै हन। ठीक है, अगर लऽ कऽ चलि गेल कतौ गेल होतै, तोरे हम तऽ खा थकुचबा करबो। हँ, भरि दिन थक अपन सामान जे छाल मन कऽ के दऽ दै छी का, बुझै नहि छी कुछो। नहि नहि, किछो बुझ आन कर जाइ छै, जखन आनै लए से ओहिना लऽ आबै छियै। अपन चीज दतऽ ने आ लबर लबर हम कर। बस इसी रास्ता दे करके अगर कोई बच्चा जाएगा, फटाक बच्चा को गायब करूंगी। जो कोई नहीं किया है सोई ललमुनिया करके दिखाई और किसी तरह से बच्चा जाएगा। मैं तो अपना काम कर लिया ललमुनिया, चलो किसी तरह से देख लिया आदमी को, भाग के किसी तरह से। कतऽ हमर बेटा चलि गेलै? हमरा तब डरो होइए, कियाकि दिन दुनिया खराब छै। सुनै छियै मुरकाटा सब कहाँ दिन घूमै छै गाँव बेर गाँव। हमर बेटा कतौ नजर नहि आबैए। बौआ रे, रे टुनटुन। केकरा खोजै छियै ये? आइये घर छोड़ के तू कहाँ बौआ रहली? हाँ हाँ। यौ, घर छोड़ के कतऽ बौएबै? अहाँ तखने गेलियै कोदारि आनै लए। हाँ। तखनी बौआ के पैसा देलियै आ झोरा देलियै, कहलियै जो आलू प्याज लाग, सोझका लए नहि छै किछु। हाँ। आ से दोकान गेलै बौआ, से कतौ नहि मिलै छै यौ। दोकानो पर तकलियै, ओ होटल तकलियै, अपनो टोलामे तकलियै, सौंसे गाछी बिरछी ताकि कऽ एलियै हन, कतौ नहि मिलै छै। जतऽ जतऽ दोकान पर गेल छली तू? ई तखन से ताकिते छियै सौंसे, हम कोनो बैठल छियै? गाँवो में नहि मिललै? कतौ नहि मिललै यौ। बाप रे बाप, गे गे ढल्ली आय, ओ नहीं तो लकर सुनी के उ किडनी चोर वाली के हल्ला है का पूरा इलाका में आय। सुनू नहीं, हमरा डर होइया कि हमरा बेटा के पकड़ के तऽ नहि लऽ गेल कोई। बुझियौ क्या घंटा भेलै गे, क्या घंटा भेलै बौआ के? कखन भेलै? जखना कोदारि लगेलियै तखनी यौ। बाप रे बाप, 2 घंटा भऽ गेलै, 2 घंटा से पार है के मतलब। आय। रे बौआ ठरे रे टुनटुनमा, बुझाक बुझाक, आय। आखिर हमर बेटा कतऽ गेलै से नहि जाय। ना गाँव है, गाँव में नहीं है, ना दुकान में नहीं है, आ नहीं गाछी बिछी में, तऽ गेलै कतऽ? यौ हमरा डर होइया कि हमर बेटा किया छी किया ठकिया देबो हम? आँय? तोरा बीच में कोई धिया पुता पर ध्यान रखल कर, आ तऽ घर में खा खाली सुति रहै छै आ बच्चा पर ध्यान रहबे नहि करै हौ। तऽ दोकान मे बेचने रहियै। तऽ कहाँ गेलै? आँय, आकाश में उड़ गेलै हमर बेटा? आइ खाली नहि मिलो तकर बाद। बाप रे बाप, रे टुनटुन माछ रे बौआ, बौआ रे। हे भगवान, दर दुनिया में एगो बेटा छल हमर, आइ अब कहाँ चलि गेलै से नहि जाय। सुनू ने। हमरा तऽ डर होया कहीं ओ किदी चढ़ल मौगी तऽ नहि उठा के लऽ गेलै। सुनू ने, हम सौंसे खोजि कऽ थाकि गेल छी, कतहु हमर बेटा हमरा नजर नहि एलै। एगो काम करू ने, चलू ने पुलिसके फोन करै छियै, पुलिसके खोजि दे। हाँ, आब एके गो रास्ता है, एके गो रास्ता है। चलू। पुलिसे के इन्फॉर्म कऽ दही, वएह खोजि कऽ आनि सकै हो। चलू देखै छियै। ये तो पुलिस मेरा पीछा कर रहा है। ए, रुक जा। चलो। बोले रे, रुक रुक रुक। आप पकड़ो। रुक। आप नहीं रुक, बच रुक, रुक, पाऊंगी। रुक। क्या करूं समझ नहीं आ रहा, मैं बच नहीं पाऊंगी। रख, बच्चा चुरा के ले जाती है। थाना चल। मैं चल थाना थाना। किस लिए जाऊं सर? बोले नहीं, चल चल। बात मेरा समझिए चल ना। थाना। मेरा समझिए ना। क्या समझे? यही काम करती हो, बच्चा चुरा के बेचती हो। चल चल। ये बच्चा मेरा बेटा है, मैं अपने गांव जा रही हूँ। झूठ मत बोलो, चल चल। कहाँ चलूं? हे भगवान, अब की होतै? आय पुलिसो में रिपोर्ट लिखलियै, अखन तक जे कोनो खबर नहि देलकै पुलिस वाला। मिलतै तब ने देत, आँय? नहि मिलतै तऽ कतऽसँ देतै खबर से कहू? सौंसे दुनिया हम अपने से छानि मारलियै, कतऽ ने हमर बेटा मिललै। 36 घंटा भऽ गेलै ये पुलिस में खबर केला, अखन तक कोनो खोज खबर नहि है। यौ हमरा कहाँ हमर बेटा होत, कहाँ से नहि जाय। गेलै। या सरवन बेटा, कते मंगला चंगला के बाद एकटा बेटा हमर भेल एकलौता। आय। यही आपका बेटा है? हाँ बौआ, आओ। यही। कहाँ गए तू, कहाँ गए? हे, मर गए रे। चल थाना चलते हैं। बचा लो दरोगा। कहाँ घर है तुम्हारा, बोलो। हे, देखिए देखिए, आप लोग अपना हाथ में कानून मत लीजिए, हम इसको सजा से मेरा बहुत बच्चा बड़ा है। सजा दिलवाएंगे, फांसी पर चढ़वा देंगे। हाँ, ये बचना नहीं चाहिए ना। और इसके साथ साथ इसका पूरा गैंग पकड़वाना चाहिए। हाँ हाँ, ठीक है। ना आप लोग कह दिए ना, हमारा नाम गाँव घर कोचैया में घरों दरोगा में है। बच्चा चोरी हो रहा ना है। जाने मेरे जैसे जैसे कितनी माँ की कोख सुनी करी की होगी। हाँ। ये औरत नहीं राक्षस है, राक्षस। चल, और सबका जिंदा नाम रहने बोलना का है कोई तुमको हक नहीं। थाना में। ये कोई कौन हक कौन नहीं। तुम्हारे गिरोह में है? अकर मोटा छोटा पकड़। खाली पकड़। चल। है। मेरा अब ये तो पूरे पंजा टूट गया रे। टूट गया। पंजा टूट गया। ये क्या करेंगे लेकर रे? चल चल थाना, सबका नाम तुमसे पूछा एहन है। दफा लगाओ कि एकरा बेल न हुए। अरे बेल ये गेले तो में सड़ जाएगा आलू जैसे। चल लेकिन हम ऐठा फोड़ देब, ऐठा फोड़ देब, डनिया जाके चल। बुआर ला, नहीं चल देब। चल इधर आ, चल थाना। रे बौआ, रे बौआ, रे कहाँ तू चलि गेल छला रे, हमरा छोड़ि कऽ रे? आइ हमरा आइ। बेटा के कोन दोष ये? ई धोछी सब जादूगिरनी होइ छै। देखलियै केना मति मारने रहै? आइ जे चिन्है तें तोहर दुआरे बच्चा कहै छी इनकार। बौआ पर जे चाँकि धेने रहियौ चौबीसो घंटा, कहाँ जाइ है, ककरा संगे रहै है। आ दोकान जाइ छै अपने जाउ, अपने जायल करबै, बच्चा के नहि भेजू। ठीक छै, चल बाबू, हमर भूखे प्यासे बच्चा हमर। आ स्कूलो जाकऽ पहुँचा देल करबै, स्कूल पर जाकऽ। बाप रे बाप। दर्शक बंधु, देखलियै अपने सब? देखलियै रे, अखनो जे है गाँव समाजमे धरले बच्चा चोरीके जे अफवाह उड़ि रहलै हन, बुझलियै? गाँव गाँव बहुत खबरमे सुनै छियै का, मोबाइलमे तऽ टी वी मे। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, अपना अपना बच्चा पर ध्यान राखू जे बच्चा कतऽ गेल, की करै है, कहाँ करै है का, बुझलियै? आ यदि बच्चा पर चाँकि नहि देबै तऽ एनाहिते बच्चा गुम भऽ जायत।